जय माँ काली, जय माँ भगवती, जय डाकनी माँ सोरी। दहिन हेबै दसवींमे तऽ कतना हम पाठीके हम एहिठाम बलिदान दए देबै, कतना के हम कोखि सुन कए देबै, कतना घरमे हम लोकके उड़ी पूरी लगा देबै। जे हमरासँ हाथ लगेतै ओकर घर सुखी सामंत हम नहि रहऽ देबै, उड़ी पूरी लगा देबै। जय माँ काली, जय माँ भगवती, जय माँ डाकनी सोरी। तू दहिन है, तोरा जोड़े जोड़े पाठी हम साल में हम बोल देब। जय माँ। दहिन हुआ दसवीं में। कहलकै जे छोड़ा घरवाली धमौली वाली जे हम आबै छी हमहूँ सिखै लए, नहि एलै, नहि एलै, नहि एलै। जय माता डाकनी की जय हो। अखनी एली तू? हाँ। कोई तोरा आबै देखबो केलकौ? नहीं। कोई नहीं देखलको? कोई नहीं। टोकलको तऽ नहि रास्ता नहीं, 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 सब सुतल है, इतने रात के के जागल रहतै? सुनू न हे। हाँ। हे डाकनी मैया, हमरा एहन गुण सिखा दू, एहन गुण सिखा दू कि जहाँ हम जब भी जे चाही से कऽ ली, बुझली? हमरा घर परिवार से हम बड्ड तंग छी, कोई नहीं देख चाहैया हमरा। सास ससुर ननद सब दियादनी सब सब गाली दैया, आ दुल्हा कहै छै सेहो तेहने हमरा करैया, बुझली? सबके बात में आके तू कहि ना, हम एगो के सुनै कम से छियै कम सब। खेबै ना तोरा घर परिवार के सब बात हम देखै छियै। हाँ, बुझै ओहि लए छियै। तऽ हम अहाँ लग एलियै। कम से कम एगो के खेबै ना, हाँ। सबके मन ठंडा भऽ जेतै। तू सीख गेल अभी हमरा से डाइन। हाँ। ककरो लए बाजबी तऽ नहि टोल पर? केना बाजबै हम? ई बात बाजै वाला नैहरा ससुरा ककरो कुल खानदान लए ई बात नहि नहि, बाजियै। केकरो नहि, केकरो नहि। हम 2 दिन से आबै छी, लेकिन आइ हमरा जते राति होय तते लेट लागे, ओहिसँ हमरा नहि मतलब, लेकिन आइ हम सीखिए कऽ जाय। सिखबे करबी? हाँ। तोहर तऽ हमरा शंखा लगै छौ। कथी? तू सीख लेबी आ कतौ जे जाके बाजबी तऽ? नहि, केकरो बाजबै? हम बाजब ना तऽ अहाँ अपन गुण लऽ लेब। हम केकरो लग नहि बाजबै। ई बात सब बाजे वाला है? केकरो लग नहि बाजब। कतौ जे बाजबी हाँ। तऽ तोरा हम जिंदा नहि रह देबो, पागल बना देबो, सब गुण तोहर खींच लेबो हम। हाँ, हेतै, हेतै, हेतै। ई बात हम केना दोसरा लग बाजबै? नहि बाजबै, लेकिन हमरा से जे झगड़ा करतै ओकरा छोड़बै नहि। ले तू कह, की सब कहै छी? कहलियन कि कहै छी ने कि हम घर से बड्ड परेशान छी, बुझली? हाँ। कोई नहीं देख चाहे, तही दुआरे हम तंग होकर अहाँ लग एलियै, लेकिन आइ हमरा पूरा कऽ डाइन देलक। हम कते पक्का छियै, तू तऽ आबि गेली स्थानमे तऽ कहै छौ। हाँ। डिहबार राजाजी, काली भगवती माँ देवी, सब देवी मुनि के हम हाथ में के मोहि के राखने छी। जे माय गे। की बुझै छी तू? अच्छा ठीक है, तऽ हम ओहे लेखा पक्का भऽ जेबै ना? पक्का। हाँ। पक्को में पक्का। चलू ठीक है तऽ। हम की सब करै छियै से तू बुझै छी? नहीं, हमरा तऽ नहि ओते बुझल। बड़का बड़का मंत्री जब बनै छै देश के, हाँ। ओ हम ही बनबै छी। गे माय गे, मंत्री सबके? हाँ, अते गुण पावर छै हमरा। चलू ठीक है। ओकरा ठिना झौरा जे ओते उठै छै, हाँ, बेटा खातिर हम ही खेने छियै। ओकरा बेटा के? हाँ, ई पूरा देश में जे मंत्री बनै छौ, हाँ, प्रधानमंत्री जे कहै छै, हाँ, हम ही बनाबै छियै। गे माय गे। अपना गुण से हमरा अलग केहन केहन बड़का सब आबै छै गोर लगै लए, प्रणाम करै तब लए। तऽ अहाँ तऽ भगवानो से देविये से बढ़ि कऽ भेलियै ने? हाँ, तोरा जे कहली जे संग में एकटा और जे कहना छै। हाँ, ओ आबै छै, कहलकै कि अहाँ चलू। सुन ने। ओकर कोकबा के जे घर में ओते आफत उठल छौ, हाँ। के हम उठेने छी। अहीं कहलियै ने? हाँ, पूरा गाम के हम उड़ी पूरी लगा देने छी। आबै पूरा छै। गाम। एगो हमर संगी छलै ने, हाँ। ओ ओकरो बेटा काने छल तऽ कहै छलै हम सुता कऽ आबै छी। आब कते देर आबिते है। कए टा गाम खा चुकलियै गाम में, सात गोर टा लागै के छी डाकनी सिखेलहुँ। माँ, अहाँ चलि एलियै, हमरा ओतै छोड़ि देलियै। नहि, अहाँ कहै छलै ए, कि जे हल्ला नहि कर ने, बैठ ने। चुपे चाप रहबै। लोग सुनते, कोई झड़ा मैदान फिरे ले। अहाँ जाके हमहूँ भऽ जेबै, बुझलियै? अहाँ जेहने छियै ने तेहने हमहूँ भऽ जेबै आ दुनू के मिल के गाँव में खेबै। गाम में? हाँ। पूरा गाम के हिला देना हिला चाहब। देबै आ हमहूँ आप सपोर्ट हाँ। करब, दुनू आदमी मिल के जहाँ जेबै तहाँ। जते गाम में डिहबार छै, राजा जी छै, पूरे देवता के हम मोहि के कैप्चर कए लेने छी। के की कर सकत? उहे ना। ये भने चलि हम एलियै सब अपना। कुछ छोड़ देब अहाँ के कारण, बुझली? अहाँ के साथ साथ जहाँ जेबै तहाँ जेबै। अब अपनो सब इहे काम करबै। हाँ, भने यहाँ काम कनि करू के ना। कुछ कोई कते बोले अपना सीधे गोद मरमरा देब। अने सुन। हाँ। हाँ, कही। देखै छी हमरा देख के कते दुनिया में लोग डरे छै। हाँ, डरे। तहिना तोरो आर देख के डरतू। हमरो के देख तो कोई गुण डरे छै। सिखबी तब ने पहिने। तो सिखा दे ने तब ने हमरो के तो चिड़िया। जेना जेना हम करै छियै, पूजा ढारै छियै, तेना तेना तोरा आरके दिमाग लगबैत चल। हेतै। कहाँ जे एको गुण जे कहुना जे हुसलो तऽ गुण घैचू भए तऽ जेबही। दोहरा के नहीं सिखा देबी? नहीं नहीं, ना। पूरा एके सीख के दिन। जेबै। एके तऽ बेर पूरा मे। हमरो के सिखबै तब जेबै। ध्यान से सिखबै हम, अच्छा से सीख के जेबै। आइ 2 दिन भए गेलै ने, आइ पूरा सिखबै। 2 दिन से तऽ तोरा आइये से पूजा ढारने छै, हमे एकर स्थापन पड़लै तही तऽ दिन। हमरा नहि ने छलै था, हमरा तऽ ई कहलकै जे चलू जेबै, हाँ हम जाइ छियै। आइ तऽ हमर कंप्लीट भऽ जय जेतै ना। माँ काली। जय जय माँ काली। काली। जय माँ भगवती। जय माँ भगवती। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी। जय भगवान। जय भगवान। जय सारे देवता 56 करोड़। जय सारे देवता 56 करोड़। दसवीं में हम पूजा ढारने छियै, हमर पूजा सफल होइए। दसवीं में हम पूजा ढारै छियै, हमर पूजा सफल होइए। सफल भए जेतै दसवीं के पूजा हमरा 10 दिन, तऽ हम जोड़े पाठी तोरा पर चढ़ेब काटब। हम तऽ 4 गो बच्चा तोरा बलिदान देबौ सबसे पहिले। हमहूँ 5 गो बच्चा बलिदान देबै। हम सीख लेब पक्का तऽ। पक्का? हाँ, गाँव के ओहिना नाश कहैत कऽ देबै रही। हम। हाँ। आ की की करै छियै हमे? ले दिया में लगा। लगा दीपक जला। लगा जल्दी लगा, लोग उठ जेतै। ए हाँ हमे ध्यान में छो। हाँ। तोरा के एकदम सब देवता के पुकार एकदम ध्यान में। ठीक छै। बुझली ना? हाँ। जय माँ भगवती। जय माँ भगवती। देख हमरा ई दसवीं में एक रत्ती देखी केना केना पूजा ढारै छै हम। हमरा दियौ ना तऽ। चल सीखना, चल सिनूर पिठा। जय माँ भगवती की। जय माँ भगवती की। जय काली माता की। जय काली माता की। जय माँ डाकनी माता की। जय माँ डाकनी माता की। जय डिहबार बा की। जय डिहबार बाबा की। जय राजा जी बाबू की। जय राजा जी बाबू की। जय माँ डाकनी। जय माँ नीचा डाकनी। ऊपर हमरा पर ताकनी। नीचा ऊपर हमरा पर ताकनी। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी, नीचा पर ताकनी। जय माँ डाकनी, ऊपर नीचा पर ताकनी। अब सीख लेलिए ना। सब ध्यान दे। जय माँ डाकनी, जय माँ डाकनी, हमरा जय माँ डाकनी, हमरा ऊपर नीचा ऊपर ताकनी। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी, हमरा नीचा ऊपर ताकनी। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी, हमरा नीचा ऊपर ताकनी। जय माँ डाकनी। जय माँ जय माँ काली। जय माँ भगवती। जय माँ भगवती। जय माँ डाकनी। जय माँ डाकनी, नीचा ऊपर हमरा पर ताकनी। जय माँ डाकनी। तू पंचायत में कही छला है कि हमर कन्या डाइन नहीं है? अरे डाइन है गए ना? तोरा ई पूरा बच्चा खा मिल गेल। गान छोड़बे जाय भाई। या या अहाँ के गाल कहू ता तोरा मिल गान भाई भाई। हम ऐसे आयल छी। ऐसे तोरा अब हम मिल गान छोड़े बोले हम मिल गान नहीं सिखलिए, हम नहीं सिखलिए कि हम आगे, हम नहीं सिखलिए, गान हम बता नहीं। हम नहीं सिखलिए। ए चुप भाई, चुप भाई, चुप जा भाई। हमरा घर वाली के डाइन सिखल डाइन देखा ता। ए तू डाइन सिखल के छोड़ तोरा हम फसौया झुला दे छोड़। तू तो 12 बजे रात पानी में तो पानी नहीं बराबर डाइन सीख डाइन सब अब पंचायत तोरा तब हम रात में उठै छलियै तऽ कहै छलियै कतऽ चल गेलै बौआ। हे बचा ले हमरो कोनो दिन खा लेते गाय गाय। डाइन के कोनो रहै छै, एकर त मरदा मरदा ओकरा आई जब घर ओकर फिरबे मरदा ला मरदा ना मरदा मर सठैया देबो हम बुझली कि हमरा बौआ। हे सच बात कहै छल पंचायती में हम नहि छलियै बुझने हनुमान ई जे गाँव समाज मरदा मरदा तोरा हम आइ गए गाँव समाज में रह देबही कि तू नहि हमरा रह देबही? आँय? एरा क्रिया खिबाबा क्या दिन अधि न करतौ डाइनिया। अरे क्रिया की खिएबै हम? एकरा विष खिएबै, मारि देबै हम सोझे, बुझली कि? मार देबू त केस पड़तौ बुझला। पड़तै तऽ पड़तै, हम जेबै लेकिन एकरा हम नहि छोड़बै। हम नहि छोड़बै बौआ, हम नहि अरे छोड़बै। डाइन काम करबी? अरे छोड़बो, तू छोड़ हमर खन। अगर चुप नहीं तो लोल फोड़ देबो हम, अखन लोल फोड़ देबो हम। चुप। ए भगवान की केकरा करे? मारे के पानी मरले छै बता त, केकरा मारे के पानी मरले छै? कथी करै छै, कथी करै छै? चल तू घर जा घर लगे जा बाबा के। हाँ। छोड़ दे गे बाबा गे, ई दस मसान से हड्डी लाग छौ गे। आय गए ए भगवान, ई देखै छै पहिले कैला ने लऽ गेल। तू चल घर, तू चल घर। रुक रुक बाबा रुक। रुद्राक्ष तुराक्ष अरे छोड़। ए सुन, तू साँच में कह, तू डाइन छै? नहीं नहीं चलिए गो। तू कथी करै छलै तऽ? दसवीं में काली का भगवती के पूजा भरि दस। मतलब गाम घर के बिगाड़े छली, झूठ फूस के प्रचार करे छली जे गाम घर में डाइन होइ छै कह के। तोरे एहन महिला से गाम में झूठ फूट के प्रचार करे छै से डाइन होइ छै कहि के ई तू सब आब चल भरम तोरा बना के सठा भरम। देबौ, चल चलू ले चल ले चल चल ले तोरा ले हम पिछौटा फोड़ि के हम लड़ू चल।